प्रणाम, हम छी सुजीत कुमार झा। आ, जनकपुर उप महानगर पालिकामे वा ई कही जनकपुर बाजारमे जाहि रूपसँ सड़क खुला करऽके या ई कही जे सड़कके कातमे लोकसभ दोकान खोलि लेने छल, दोकान लगा लेने छल, से चौड़ा अभियान प्रदेश सरकारके एक मंत्री जिनक नेतृत्वमे एखन चलि रहल अछि। आ ओ मंत्री छथि फकीरा महतो। फकीरा महतोके एखन बहुत प्रशंसा भऽ रहल अछि जे ओ एखन गंगा सागरके बाजार खाली करौलनि अछि, हुनके नेतृत्वमे खाली कराओल गेल। बहुत ओ खाली करायब एतेक सामान्य बात नहि छल। ओकरा खालीके लेल आ नगरपालिका सूचना सब सेहो निकालने छल, मुदा खाली नहि भऽ रहल छल। लेकिन एक दिस सूचना सेहो निकालै छल आ दोसर दिस ओकर ठेकेदार बट्टा लै छल। नगर पालिका के काम काज संतोषजनक नहीं है, केकरो कह के जरूरत नहीं है। लेकिन नगर प्रहरी, जनकपुर उप महानगर पालिका के नगर प्रहरी, नेपाल प्रहरी, तेकरा ल क ई फकीरा महतो मंत्री जी ई खाली करा सकै छथि तऽ जनकपुर उप महानगर पालिकाक मेयर मनोज साह की करै छथि? हुनकासँ लोकके बहुत आस छल जे ओ किछु करता, लेकिन आब समय गनि रहल छै से बुझा रहल छै जे कहुना समय बिता ली। हुनका बुते ई सब सम्भव नहि छै। ओ सड़क कातके जे सड़केके पेटीमे जे लोक सामान सब रखै छै तकरो हटाबऽके लेल मंत्रीके आबऽ पड़ि रहल छै। ई लज्जेबस बात छै जनकपुर महानगरपालिकाके लेल। ओ मनोज साह एहि सबमे पूरा असफल भऽ गेल छथि। की कऽ रहल छथि, नहि कऽ रहल छथि, वएह जानैत, मुदा कामके हिसाबसँ ओ पूरा असफल भऽ रहल छथि। प्रदेश सरकारके आबऽ पड़ि रहल छै, जे काज मेयरके करबाक चाही से प्रदेशके मंत्री कऽ रहल अछि। ओना जनताके हिसाबसँ, जनकपुरके हिसाबसँ केओ कऽ रहल छै तऽ ओ प्रशंसनीय अछि, हुनका स्वागत करही पड़तै। मुदा एहि बीचमे बहुत रास टीका टिप्पणी सब आबि रहल अछि, आ जाहिमे अहाँके सामाजिक सञ्जाल सब पर सेहो बहुत रास बात सब आयल अछि। एकटा अहाँके हमरा सब लग जे छथि मधुकर्मी, खिल मधुकर्मी, हुनकर एकटा आयल अछि जे हम अहाँके दोसर काल सुनायब। ओ सामाजिक सञ्जालमे बहुत रास ओ कहने छथिन जे सूचना निकालै छल मुदा किया नहि प्रभावकारी भऽ रहल छै। आ ई जनकपुरके अहाँके पर्यटकीय नगरी अछि तऽ एकरा अहाँके बढ़िआँ बनाबऽ पड़तै। बढ़िआँ बनाबऽके लेल जे छै से किछु कड़ाइ सेहो करऽ पड़तै। सड़क कातमे अहाँ दोकान लगा लै छियै, चाह दोकान खोलि लै छियै, कुर्सी सब टाँगि लै छियै, ओ नहि भेलै। लोकके चलऽके व्यवस्था करऽ पड़तै, सुन्दर करऽ पड़तै, भोरे सफाइ हुअ पड़तै। आब तऽ बहुत रास कहऽ लगलैए जे मंत्री जीके जे अहीं जे छै से आब ई सफाइके काम सेहो जिम्मेवारी लऽ लिअ, आ सड़कके पेटीमे जे दोकान सब छै से खाली मात्र खाली करेबे करू। आ देखू एखन जे गंगा सागर घाट पर गेलाके बाद पता चलत जे कतेक सुन्दर बुझाइ छै। ओकरा चारू कात से दोकान सब लगा लेने छलैया। ओ दोकानके ओहिठाम अहाँके ठीक छै व्यवस्थित दोकान राखल जाय, आ ई नहि कहै छै कोनो जगह दोसर ठाम देल जाय, लेकिन बीच बाजारमे जाहिठाम ओहुना भीड़ लगै छै गंगा सागर पर, आ साँझ खनके आरती होइ छै, लोकसभ अपन टहलऽ जा सकैए, ओहिठाम अहाँके खाली जमीनके उपयोग कऽ सकै छै, ओहिठाम अहाँके भरनाइ, ओहिठाम अहाँके दोकान सब लगनाइ कोनो दृष्टिसँ उपयुक्त नहि छलै। हँ, हुनका सबके कोनो दोसर स्थान देल जाय, आओर जनकपुरमे खाली जमीन सब छै जे कात सबमे छै, ताहिठाम अहाँके कयल जाय। बाजार लगतै तऽ लोकसब ओहिना कीनऽ एतै, नीक चीज रहतै तऽ कीनऽ एतै। आ बहुत आदमी तऽ अहाँके अपनो हिसाबसँ अहाँके कऽ सकै छथि। मुदा जनकपुर महानगर पालिका लग कोनो योजना नहि छै। एकटा मंत्री जे जिनकर ई काम सब नहि छै ओ कऽ के देखा देलखिन हेँ, आ हुनका पुनः हम बेर बेर प्रशंसा कऽ रहल छी। हम नहि कऽ रहल छी, सामाजिक सञ्जाल अहाँके 2-3 दिनसँ पूरा भरल छै, हुनका प्रशंसामे लिख रहल छै। एक दिस मुख्यमंत्री आ मंत्री सबके सेहो आलोचना भऽ रहल छै, लेकिन ई छोटके काज कऽ कऽ जनकपुरमे परिवर्तन आनऽके प्रयास कऽ रहल छथिन। एकरा सब गोटे सहयोग करऽ पड़तै अपना अपना स्तरसँ। हम कहै छी जे मेयर सेहो कऽ सकै छथिन। ठीक छै, एहिठाम ओ खाली करेलखिन हेँ, दोसर ठाम भोरे सफाइ भऽ जेबाक चाही, जनकपुर एकदम सफा भऽ जेतै, देखऽमे नीक लगतै, तऽ बाहरसँ आबऽवला पर्यटक अहाँके पक्के प्रशंसा करतै आ बेर बेर आबऽ चाहतै। आब जे छै से बेलजबस्ती नहि अहाँ बजेबै तऽ नहि आयत, ओहिके लेल माहौल क्रिएट करऽ पड़त जेना लगैत अछि।